नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हमरा सब पंडौल इंडस्ट्रियल एरिया में छी और कहियो ई जगह जे छै से पंडौल सूत मिल रहे। ओहि समय में सेहो हमरा सब एहिठामसँ रिपोर्टिंग केने रही, एहिठुनका की स्थिति परिस्थिति रहल रहे जखन ओ जीर्ण शीर्ण अवस्था में रहे। हमरा सब औद्योगिक मिथिला तकबाक जे कोशिश केने रही, हमरा सबक जे सीरीज छल ताहिमे ओहि चीजके अपने लोकनिके देखेने रही। लेकिन ताहिके बाद एहिमेसँ आधा परिसर बगलमे इंजीनियरिंग कॉलेज छै तकरा दऽ देल गेलै और ओहिके बाद जे ई जगह छै से साबी लेदर एहिठाम काज अपन शुरू केलनि ई जमीन लऽ कऽ। और एहि साल 2024 में जखन साबी लेदर के जे दुनू संजय जी और विजय जी दुनू गोटाके संगे हमसब इंटरव्यू केने रही तऽ ताहिमे मार्च 2024 में ई परिसरके शुरू करबाक बात रहै। हालांकि एहि तमाम तरहक चीजके बीचमे बहुत रास हर्डल्स एलै। हर्डल्स तब सबसँ पहिले तऽ सरकारके रूपमे एलै। पहिले करीब 18 महीना एहिठाम शहनवाज हुसैन उद्योग मंत्री रहला, ताहिके बाद सरकार बदलि जाइत छै। फेर समीर महासेठ जे एहिठामसँ मधुबनीसँ वर्तमान विधायक छथि से उद्योग मंत्री बनैत छथि। तऽ एहि दुनू सरकारके बीचमे ई परिसर हिचकोला खाइत गेलै। ताहिके बाद पुनः एक बेर उद्योग मंत्री बदलैत छथि और वर्तमानमे एखन नीतीश मिश्र जे झंझारपुरसँ भारतीय जनता पार्टीके विधायक छथि हुनका लगमे एखन उद्योग और पर्यटन दुनू मंत्रालय छथि। तऽ पर्यटन मंत्री के संग सब बेसी जिम्मेदारी जे छै से उद्योग मंत्री के रूपमे एखन नीतीश मिश्र के संगे छथि। और ई जे अपने सब डेवलपमेंट देख रहल हेबै ई सावी लेदर्स के छै। हालांकि जखन हमरा सबके ऑफ the record बात होइत छल तऽ तखन ओहिमे एकटा ई चीज भेलै जे खास कऽ अपने एहिठुनका जे मैथिल छथि से हिनका सभक एहन तरहक प्रश्न चिन्ह लगै छलै जे एहि परिसरमे प्रायः किछु नहि भऽ सकै छै। और ई जे परिसर छै एहिमे जे प्रोजेक्टके जे कुल सबसँ पहिले कही जे प्रोजेक्टके जे कुल अनुमानित लागत छै ओ 350 करोड़ टकाके छै। ई परिसर जाहिमे 350 करोड़ टकाके इन्वेस्टमेंट भेल छै या पूरा इन्वेस्टमेंट जखन हेतै तखन। और ई जे लैंड साइज छै ओ 15.8 एकड़ के छै। 15.8 एकड़ के ई परिसर जे सावी लेदर्स के देल जा रहल छै। और एहिमे अहाँके बिल्डअप एरिया अगर एहिमे बात करी तऽ 10,05,000 स्क्वायर फीट के ई एरिया छै और 350 करोड़ के जहाँ तक बात छै तो 350 करोड़ के ई प्रोजेक्ट। और जे सरकार के सावी लेदर्स के तरफ से जे ई बतायल गेलैए जे एहि साल के नवंबर तक एहिमे 4टा ब्लॉक छै और पूरा एकर डीपीआर हमरा हाथमे अइ। और ओ डीपीआर मे जे पहिल अहाँ सब देख रहल छियै एकर जे लेआउट हेतै ओ एहि तरहक हेतै। ई एकरा हमसब जे थ्री डी डीपीआर छै, एनिमेशन छै, तकरा हमसब अहाँ सबक लेल दओ सकै छी। और एकटा चीज कही जे जाहि जगह पर एखन हमरा सब ठाढ़ छी ई एडमिन बिल्डिंग छै। और सबसँ बड़का बात ई कहि रहल छी जे पाछाँ जे ई अपने परिसर देख रहल छियै 15.8 एकड़ के जे ई परिसर छै ई पूरा ग्रीन परिसर छै। अर्थात ग्रीन परिसर के मतलब भेल जे ई बिहार के पहिल प्रोजेक्ट छै जे कंप्लीट सोलर पैनल से चलतै। एहिसँ पहिले बिहार में कोनो शायद हमरा नहि लगैए जे कोनो एकटा एहन प्रोजेक्ट होय जे कंप्लीट ग्रीन प्रोजेक्ट होय जाहिमे सोलर पैनल के उपयोग कऽ कऽ ओहिसँ बिजली जनरेट कऽ कऽ और पूरा परिसर के चलायल जाइत होय। इंदिरा भवन हमरा सब पर्यावरण भवन के अगर बात करै छी दिल्ली में, पर्यावरण भवन के जे मुख्यालय इंदिरा भवन, इंदिरा भवन कंप्लीट रूप से जे छै से ग्रीन भवन छै। और बिहार के ई पहिल पंडौल इंडस्ट्रियल एरिया के ई ग्रीन भवन, ग्रीन एरिया पूरा अहाँके भऽ रहल छै। हमरा सब चलै छी ऊपर जाकऽ सेहो एहि पूरा परिसरमे जे जेना काजके डेवलपमेंट भऽ रहल छै ओ अहाँ सबके देखाबै छी। और अब हमरा सब बिल्डिंग के छत पर छी और एहिठामसँ पूरा नजारा जे छै से ई 15.8 एकड़ के जे ई एरिया छै ओ पूरा एरियामे जतेक कंस्ट्रक्शन जतेक भऽ रहल छै ओ 10,05,000 स्क्वायर फीट ओ तमाम तरहक कोन तरह कंस्ट्रक्शन भऽ रहल छै ओहिमे अहाँ देख सकै छियै। कुल मिलाकऽ 6टा ब्लॉक छै एहिमे, 4टा प्रोडक्शन, ओहिके बाद एकटा अहाँके एडमिन ब्लॉक और एकटा वेयर हाउस। तऽ कुल मिलाकऽ जे सरकारके जे समय देल गेलैए नवम्बरके, ओहि नवम्बरमे एडमिन ब्लॉक के संग संग एकटा वेयर हाउस और ई प्रोडक्शन के जे ए ब्लॉक छै एकर शुरुआत कऽ देल जेतै। ताहिके बाद जे तमाम तरहक जे ब्लॉक छै बी, सी और डी, ताहिके संगे संगे जे पूरा कंप्लीट इंफ्रास्ट्रक्चर के सेटअप छै ओकरा सेकेंड फेज में शुरू कयल जेतै। और एहिके संग संग जे छै से बहुत रास परियोजना छै जे परियोजना पर सावी लेदर काज कऽ रहल छै। आओर कुल मिलाकऽ दिन राति देख सकै छियै जे एहिठाम हालाँकि आब सूर्यास्त होइवला समय छै, लेकिन सौंसे अहाँके लाइट पूरा परिसरमे लाइट जगमगा गेलै। आओर एहिठाम जे कंस्ट्रक्शन काज छै जे देख रहल छी, दोसर जे बिल्डिंग छै ताहिपर बीम बढ़ेनाइ शुरू छै। तऽ ई तमाम तरहक एकटा पूरा परिसर जे छै से ढलाई भऽ गेल छै, दोसर पर काज चलि रहल छै आओर बहुत त्वरित रूपसँ एहिठाम बहुत तेजीसँ काज चलि रहल छै। आओर एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे डेडलाइन छै जे नवम्बरमे सरकारके कोनो भी हालमे ई इंटरनल नवम्बरके समय सरकारके देने छथिन, लेकिन दिसंबरके जहाँ तक बात छै से पब्लिक डोमेनमे एकरा कंपनी दिसंबर के कहि रहल छै जे दिसंबरमे हमरा सब एहि यूनिटके प्रोडक्शन यूनिटके शुरुआत करब। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा बेहतरीन उपक्रम आओर खास कऽ जे इंडस्ट्रियल एरिया छै आओर सरकारके जे नवका नीति छै ओहिमे सरकार एहि तरहे काज करऽ जा रहल छै जे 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 जमीन कोनो चीजके लेल कोनो इंडस्ट्री लगेबाक लेल या फेर किनको अगर अलॉट करैत छै तऽ ताहिमे सर्टेन पीरियड एकटा होइ छै जे पीरियडमे अहाँके ओ समय देल गेल जे अहाँके एहि एहि समयमे काज करबाक अइ आओर अगर अहाँ ओ काज नहि करै छियै तऽ फेर ओ जमीन अहाँसँ लऽ लऽ लेल जायत। आओर ई प्रोजेक्टमे डिले तऽ कहबे केलहुँ हँ जे किछु डिले जरूर भेलै, जखन कि कंपनीके जे डायरेक्टर सब छथि, जे निर्देशक सब निदेशक सब छथि, हुनका लोकनिक ई कथन छलनि हेँ जे हमरा सब मार्च 2024 मे प्रोडक्शन यूनिटके शुरू कऽ देबै। लेकिन कहबे केलहुँ हँ जे एहिठाम 3-3 बेर उद्योग मंत्री बदलि जाइ छै, 2-2 बेर 3-3 बेर सरकार बदलि जाइ छै, तऽ ताहिठाम अगर कोनो प्रोजेक्ट छै आओर जे प्रोजेक्ट कम्प्लीट अहाँके गवर्नमेंटके सरकारके देखरेखमे छै, सरकारके निगरानीमे छै, कारण जमीन जे छै से बियाडासँ सावी लेदरके भेटलै, ई टोटल परिसर जे छै से बियाडाके अन्दरमे छै। इंडस्ट्रियल डेवलप जे इंडस्ट्रियल एरिया जे छै खास कऽ पर्यटन विभागके, तऽ ओहि परिस्थितिमे चीजके केनाइ कनेक एक रत्ती मुश्किल तऽ छैहे, लेकिन जे सावी लेदर बहुत विख्यात खास कऽ लेदर के अगर बात करी तऽ ओ बहुत रेनाउंड कंपनी छै जे बाहर बाहर बहुत काज कऽ रहल छै। दिल्ली मे नोएडामे हिनकर लोकनिक अपन बहुत पैघ व्यापक पैमाना पर जे छै से ई सब काज कऽ रहल छथि आओर अपना जमीन पर अपना जिलामे अपना गृहनगरमे आबि कऽ एहन तरहक काज केनाइ। आओर सबसँ बड़का तकलीफ तखन होइ छै जखन अपन घरके बच्चा जे बाहरमे एकटा कुशल व्यवसायी छथि, जे बहुत सक्सेसफुल लोक छथि, ओ जखन हुनका मोनमे अबै छनि जे नहि हम अपना घरपर आबि कऽ एहन तरहक इन्वेस्टमेंट करी, 350 करोड़ बेर बेर कहि रहल छी, ओ एहि दुआरे जे 350 करोड़ बहुत कम छोट अमाउंट नहि होइ छै उद्योगके दृष्टिसँ। एहिके सङ्गे सङ्गे हिनका आओर कएटा पायलट प्रोजेक्ट जे छै से पाइपलाइनमे छनि। अगर कोनो ई कोनो राज्यमे जा सकै छलथि हेँ, बगलमे उत्तर प्रदेशमे जा सकै छलथि हेँ, तऽ ओहिठुनका जे सरकार छै से हिनका हाथो हाथ लैतनि जे अहाँ हमरा ओहिठाम आबिकऽ इंडस्ट्री लगाउ। ओहन परिस्थितिमे अगर केओ गोटा अपना घरपर आबिकऽ इंडस्ट्री लगाबै छै आओर ताहिके बाद जखन अपने लोकसँ ई सुनऽ पड़ै छै जे नहि एहिठाम तऽ बस ई जमीन लऽ लेलखिन, एहिठाम कोनो तरहक काज नहि भऽ रहल छै, तऽ तखन कनेक एक रत्ती तकलीफ जरूर होइ छै। ई बात एहि दुआरे कहि रहल छी जे हमहूँसभ जे काज कऽ रहल छी ओहिमे हमसभ जे काज कऽ रहल छी तकर ओतेक बेसी मोल नहि होइ छै, जखन कि इएह काज केओ गोटा अमेरिकामे बैस कऽ कऽ दै छथिन तऽ बस ओहिके पाछाँ एकटा नाम अमेरिका लागि जाइ छै तऽ ओ बहुत नमहर चीज भऽ जाइ छै। इएह कोनो बाहरके अभिनेत्री आबि कऽ जे इएह ठाम सावी लेदर पर अगर एक शब्द बाजि देलकै, उएह राजनगर पर अगर एक शब्द बाजि देलकै तऽ हमसभ ओकरा वायरल केनाइ शुरू कऽ दै छियै। लेकिन जे केओ गोटा अपन हड्डी गला कऽ एहि जगह पर आबि रहल छै, जे अपना भाषामे काज कऽ रहल छै, तकरा हमरा सब ओ चीज देबाक लेल तैयार नहि होइ छी। तऽ कुल मिलाकऽ इएह डेवलपमेंट छै आओर नवम्बर तक जे छै से अहाँके ई परिसर तैयार भऽ जायत। आओर एहि परिसरमे जे एडमिन ब्लॉकके सङ्गे एकटा वेयर हाउस आओर एकर जे ब्लॉक ए छै, अर्थात ए ब्लॉक छै प्रोडक्शनके, ओ शुरू भऽ जेतै। तऽ बहुत गोटे हमरा सबसँ ई चीज पूछै छलथि हेँ, कारण एहि दुआरे जे एहि प्रोजेक्टके पहिलेसँ हम देख रहल छियै आओर हुनका लोकनिक मोनमे ई छलनि हेँ जे एहिके जे निदेशक सब छथि दुनू गोटे, तिनकासँ ललित जीके बातचीत छनि, समय दर समय ई सब उठैत बैसैत रहै छथि, तऽ एहि प्रोजेक्टके की परिस्थिति छै, कोन हालमे छै, जखन कि डायरेक्टरे सब एहि चीजके कहने रहथिन जे हमरा सब मार्च तक एहि प्रोडक्शनके शुरू कऽ देबै आओर ताहिके बाद एहिठुनका जे लोक छथि तिनका व्यापक पैमानामे स्किल्ड बना कऽ ट्रेनिंग दऽ कऽ ताहिके बाद जे छै से हमरा सब एहिठाम काज शुरू कऽ देबै। हालाँकि इंटरनली जे किछु चीज छै, बहुत रास चीज नहि बजबाक चाही, लेकिन तकरा बावजूदो जे स्किल प्रोग्राम छै ओ पायलट प्रोजेक्टके रूपमे चलि रहल छै। 6 महीना पहिलेसँ ओ सब काज शुरू कऽ देने छथिन आओर खास कऽ ग्राउंड पर अक्टूबरसँ ओ सब स्किल डेवलपमेंटके काज शुरू कऽ देथिन। जे एहिठुनका लोक सब छथि हुनका लोकनिक जे दक्षता छनि ताहि पर ट्रेनिंग, तकर ट्रेनिंग शुरू भऽ जेतै आओर नवम्बर दिसम्बरसँ यूनिट शुरू भऽ जेतै। तऽ बनल रहू आओर एहि यूनिटसँ जुड़ल जे कोनो चीज छै ओ लऽ कऽ समय दर समय हमरासँ अबैत रहब। आओर विश्वास मानू जे ई एकटा एतेक बड़का मतलब हेवी की कहि सकै छी जे ई एकटा इन्वेस्टमेंट छै, बहुत भारी इन्वेस्टमेंट छै आओर ताहिमे एहिठुनका लोकके, अपन लोकके अपना घरमे रोजगार देबाक जे अजय जे विजय जी आओर संजय जीके ई एकटा संकल्प छनि, ओकर जतेक प्रशंसा कऽ सकै छी ओ प्रशंसा हेबाक चाही। बनल रहू हमरा सब सङ्गे। अहिना कोनो जे डेवलपमेंट छै, ओहि डेवलपमेंटके, ओहि विकासके लऽ कऽ हमरा सब अबैत रहब। आओर अन्तमे फेर एक बेर कहि रहल छी, ई बिहारके पहिल प्रोजेक्ट छै जे कम्प्लीट पूरा प्रोजेक्ट ग्रीन प्रोजेक्ट रहतै, अर्थात सोलरसँ चलैवला ई प्रोजेक्ट रहतै। अपने सब बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर जँ अहाँ सब अपन स्नेह समर्थन हमरा सबके दैत रहब तऽ सम्पूर्ण मिथिला हमसब अहिना घुमि घुमि कऽ जे एहिठुनका विकास छै, जे एहिठुनका समस्या छै, तकरा लऽ कऽ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।